आ फेर एकटा बस आ एकटा जीप कैली। ओ सब चीज फेर हम अपने कैली। हम अपने जे है ने जे अपने पैसाके पैंट शर्ट सब कीन उन कऽ इनकर बाबूजी किछु पैसा देलकै। तकर बाद दहेज लेलियै अपने? नहि। अच्छा। सुन ने, बतबै छी। दिनेश चंद्र यादव प्रोफेसर साहब रहे, तऽ प्रोफेसर साहबके कहलकै जे महेंद्र जी तऽ विद्यार्थी है, इनकर बाबू अधिकृत रहै छै। इनका लग तऽ पैसा नहि होतै, जे बोलू बस भाड़ा जे है से अहाँ कऽ दियौ, बस भाड़ा कऽ दियौ। आ चूँकि बिना दहेजके बियाह भेल रहै, हमरा कार्डोमे लिखल रहै दहेज समाजके कैंसर छै कार्डमे। ठीके, दहेज ठीके नहि लेने छथिन? नहि लेने छथिन, नहि लेने छथिन। हँ, नहि तऽ फेर कहियो कालके नेताजी सब अहाँके कहैत रहै छथिन। नहि, नहि, नहि लेने। नहि लेने छथिन। अच्छा जी।